देखियौ, आइ हम बना रहल छी मड़ुआ रोटी। आइ छै अहाँके जितिया, तऽ आइ अहाँके विध होइ छै मड़ुआ रोटी माछ खायके। तऽ एहिमे छै जे माछ नहि खाइ छथिन तऽ ओ नूनी साग खा लेथिन तऽ हुनकर मोजर भऽ जेतनि, से होइ छै। तऽ हम बनबै छी मड़ुआ रोटी। तऽ आटाके चालि देलियै, आब एकरा पानि दऽ कऽ सानै छियै आ एकरा बढ़िआँसँ सानि लेबै आटाके। देखो, बढ़िआँसँ सना गेलै आटा। आब बनबऽ जाइ छियै। आब एहिमे हम बना रहल छी। एना गोली बना लेब। आब ओहिमे पैरथन लगा कऽ एकरा हाथसँ आराम आरामसँ एकरा ठोकि देबै। गोल गोल बना लेब हाथेसँ। तब गरम भऽ गेलै, एहिमे दै छियै। एम्हर ताबे दोसर बना लै छी। अहूके अहिना आराम आरामसँ ठोकि लेब। आब एकरा उल्टा देबै। एकरा अहिना बीच बीचमे उल्टा उल्टा कऽ देखैत रहबै, घुमबैत रहबै। आब ई रोटी बनि गेलै। देखो, कते नीक लगै छै मड़ुआ रोटी, कड़ा कड़ा छै। देखो, आब हम खाय लए दै छियनि। देखियौ, एहिमे माछ बनेने छलियै, ताहिमे माछ निकालै छियै। एहिमे मड़ुआ रोटी, माछ, एहि सबके विध होइ छै।